छी मिथिला संस्कारपर स्वागत करै छी अपने सबके। एकटा बहिन छलखिन हँ लिखने जे हथनी नक्षत्रके व्रतमे किछो आओर होइ छै से बताउ। तऽ देखियौ, हथनी नक्षत्रके व्रत तऽ बहुत नीक व्रत छै। व्रतमे एम्हर ओम्हर छै, लेकिन व्रत बड्ड नीक छै। एहिमे किछु नहि होइ छै, ओहिना पूजा अहाँ करू। हाथी बना कऽ अहाँ प्रतिमाके पूजा करऽ चाहै छी तऽ बना लिअ। हाथी हथनी बना कऽ अहाँ जेना जितवाहनके चूल्होके सियारोके बनबै छी प्रतिमा, तहिना अहाँ हाथी बना लिअ। हथनी नक्षत्रके मतलब छै, आ तखन हुनको पूजा कऽ लिअ। हथनी नक्षत्रके व्रत बहुत नीक अइ। अपने सबके फेरसँ सूचित करै छी, बार बार सूचित केलहुँ हँ, एहि व्रतमे कोनो संशय नहि अइ। ई अहाँके धन देबऽवला हाथी बना कऽ जे अहाँ पूजा करबनि हुनका जितवाहनके सङ्ग सङ्ग, तऽ अहाँके घरमे धन धानके कमी नहि रहत। धन खेत पथारमे जे किसान हैत तऽ ततेक धान पान उपजत जे की बताउ। ताहि दुआरे अपने सबके आ पूजा ओहिना हैत। खाली हाथीके प्रतिमा बना कऽ पूजा करयके अइ। हाथीके प्रतिमा बना कऽ पूजा करब, जहन सभ चीजके पूजा करब तऽ हाथीके प्रतिमा बना लेब। दूभिसँ पूजा करब हुनका, फूलसँ पूजा करब हुनका, आओर दूभिसँ तऽ सभके पूजा करब, आ तखन जा कऽ अहाँके हथनी नक्षत्रके जे जे पूजा छै से इएह छै। एहिमे एहि वीडियोमे इएह अइ। अपने सबके नीक लागत, चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।